दरभंगा जिला के किरतपुर प्रखंड के जमालपुर थाना के बगल में भूगोल गांव में ई छहर टूटलै और जे स्थिति छै, जे दृश्य छै, अपने सब देख सकै छियै। चारू कात कोलाहल मचल छै, लोक कल्लोल कऽ रहल छथि और की कहि सकै छी जे स्थिति छै, पानि के जे बहाव छै, जाहि तरहे पानि बहि रहल छै, जाहि तरहे छहर कटि रहल छै, ओ निश्चित रूपसँ ई मानू जे एकटा बहुत पैघ संकट के स्थिति में मिथिला छै। अंततः वएह चीज भेलै जकर डर प्रायः मिथिलावासी के पिछला 5-6 दिन से सता रहल छलनि हेँ। कोसी में आयल विकराल बाढ़ि के चक्कर में एक बेर पुनः जे छै से मिथिला आतंकित छल और अंततः जे छै से 29-30 तारीख के भोरहरबा में, अर्थात 29 तारीख के राति में, 30 तारीख जखन भऽ जाइत छै, 29-30 तारीख के राति के अंतिम प्रहर में करीब 2:30 बजे किरतपुर प्रखंड के जमालपुर थाना से आधा किलोमीटर दूरी पर एकटा जगह छै भूगोल, और ओहि भूगोल में कोसी के बांध टूटि जाइत छै और ई टूट जे छै से करीब हमरा लगैए 4 से 5 घंटा में 500 मीटर से अधिक भऽ जाइ छै और स्थिति जे छै ओ लगातार विकराल बनल जा रहल छै। स्थिति एहन छै जे अगर ई जे कटाव छै ई एहिना चलैत रहतै तऽ निश्चित मानू जे किरतपुर प्रखंड के जे ई जमालपुर थाना छै ई पूरा जलप्लावित भऽ जेतै। गाँव जे छै से पूरा भूगोल गाँव पूरा जलप्लावित होबाक स्थितिमे छै। हालाँकि जखने पानि ऊपर हुअ लागल छलै रातिमे तऽ लोकसब ऊँच पर चलि गेल छलाह है, छहर पर आबि गेल छलाह है, मुदा जे स्थिति छै ओ बहुत विकराल स्थिति छै। विजुअल्समे अपने सब देख रहल छी, ताज़ा तरीन विजुअल्स जे छै से हमरा सबके वएह ठामसँ भूगोलसँ भेटल है और खास कऽ मधुबनी जिलाके भेजासँ जे गंडौलवला जे छहर छै वएह छहर पर आगाँ जाकऽ किरतपुर प्रखंडमे दरभंगा के किरतपुर जे कि मधुबनी और दरभंगा दुनू जिला के सटल प्रखंड छै और जतहिए मधुबनी खत्म होइ छै ओतहिएसँ दरभंगा के किरतपुर शुरू भऽ जाइत छै, ओकरे भूगोल गाँवमे ई छहर टूटलैए और बहुत भीषण त्रासदी के तरफ जे छै से मिथिला जा रहल छै। खास कऽ अपने सबके पिछला वीडियोमे कहने रही जे 1968 के बाद ई पहिल अवसर छै जे कोसी में एतेक पानि छोड़ल गेलै और नेपाल में जाहि तरहे भारी बरसात भेलैए पिछला किछु दिन में, अपना सब ओहिठाम मिथिला में जाहि तरहे भारी बरखा भेलै ताहिके बाद के जे स्थिति छै, नदी लगातार उफान पर छै। मिथिला के संपूर्ण नदी कोसी, कमला, अधवारा, गंडक, बागमती, करेह सब अपन शीर्षतम ऊंचाई के छू रहल छै। गंगा लगातार जलप्लावित भऽ रहल छथि, गंगा उफान पर छथि, लेकिन ओहिके बीचमे जे हमरा सबके एखन अप्रिय खबर भेट रहल अइ ओ दरभंगा जिला के किरतपुर प्रखंड के जमालपुर थाना के बगल में भूगोल गाँव में ई छहर टूटलै और जे स्थिति छै, जे दृश्य छै, अपने सब देख सकै छियै। चारू कात कोलाहल मचल छै, लोक कल्लोल कऽ रहल छथि और की कहि सकै छी जे स्थिति छै, पानि के जे बहाव छै, जाहि तरहे पानि बहि रहल छै, जाहि तरहे छहर कटि रहल छै, ओ निश्चित रूपसँ ई मानू जे एकटा बहुत पैघ संकट के स्थिति में मिथिला छै और एहि संकटसँ बचेबाक लेल लगातार केंद्र व राज्य सरकार ई दावा जरूर करैत रहलै जे हमरा सब अलर्ट पर छी, हर संभव तैयारी कऽ लेल गेल छै, लेकिन एहि तमाम चीज़के बीच में जे अपडेट छै ओ दरभंगा के किरतपुर प्रखंड के जमालपुर थाना के बगल में गांव भूगोल, जे पहले कहलहुँ है मधुबनी जिला के भेजासँ जे गंडौल जे छहर जा रहल छै, पछवरिया छहर पर ई बांध टूटलैए और जे स्थिति छै लगातार विकराल भेल जा रहल छै। कोसी में जे स्तर के पानि छै, जे स्तर के जल छै, जे स्तर के जल एखन आवाजाही भऽ रहल छै, ओ जानि सकै छियै जे करीब 1.5 लाख क्यूसेक पानि जखन छोड़ल गेल रहै 2008 में तखन कुसहा सन त्रासदी भऽ जाइत छै और एहि बेर तऽ 6.5 लाख क्यूसेक पानि छोड़ल गेलै और एहिके बाद के जे स्थिति छै ओ की भऽ सकै छै ई कल्पना मात्र कऽ सकै छी और जे स्थिति छै ओ लगातार बदसँ बदतर भेल जा रहल छै। हमरा सबके जे विजुअल्स एहिठुनका स्थानीय हमर सहयोगी संवाददाता सब पठेलनि हेँ ताहिके बाद जे स्थिति छै ओ देख कऽ बस इएह कहि सकै छी जे भगवती कहुना एहिठुनका जे लोकसब छथिन तिनका सबके रक्षा करथुन, कारण एहि दुआरे जे स्थिति छै ओ बदसँ बदतर स्थिति बनल जा रहल छै। और ई किरतपुर के ई घटना छै जमालपुर थाना के बगल में, एहिके तुरंत बाद ओहिठामसँ जेना मधुबनीसँ कहलहुँ हेँ किरतपुर, और किरतपुर के ठीक बाद ओहिठामसँ सुपौल डिस्ट्रिक्ट भऽ जाइ छै। तऽ ई बहुत एकटा संकट के घड़ी छै मिथिला के लेल, जाहिमे नहि सिर्फ मधुबनी, दरभंगा, सुपौल ई तमाम जिला जे छै से कोसी के ई उफान, ई रौद्र रूपके देख कऽ सब एखन सशंकित छै, डरायल छै। और ओहि बीचमे जे एखन टटका अपडेट हमरा सबके भेट रहल अइ ओ बहुत दुखदायी, बहुत डराबैवला हमरा सबके ई अपडेट अइ। और अपने सब देख सकै छियै जे कोन स्तरके जलके पानिके जे छै से कोन स्तरके धार छै, रेत छै। और जे स्थानीय लोक सब छथि हुनका लोकनिक कथन छनि जे लगातार जे कटाव छै रातिके 2:30 बजेसँ एखन 9 बजे तकके जे समय एहिमे करीब 500 मीटरके कटाव भऽ गेल छै और ई कटाव लगातार जाइए रहल छै। जे स्थिति नहि रोकल गेलै, हालाँकि एहन एहन परिस्थितिमे जखन एक जगह टूटि जाइ छै तखन स्थिति तुरन्तमे रोकनाइ बड़ा मुश्किल छै। और हुनका लोकनिक कथन छनि जे भऽ होइ नहि होइ कहूँ पूरा जमालपुर थाना जे छै से जमींदोज नहि भऽ जाय, पूरा डूबि नहि जाय। और जे स्थिति छै से अपने सबके सामने ई जे विजुअल्स छै, ई टटका अपडेट अहाँ सबके बता रहल छी। और कोन तरहक स्थिति छै, कि विकराल स्थिति छै से अपने सब देख सकै छियै। और कहैत रही जे नदी पूरा उत्थर भऽ गेल छै, नदीमे एतेक बेसी गादि, एतेक बेसी सिल्ट भऽ गेल छै, नदीके गहराइ 5 फीट नहि रहि गेल छै। जखन बाढ़ि अबै छै पूरा शहरके दुनू पेटमे पानि भरि जाइ छै, लेकिन जखन नदीके पानि नीचाँ जाइ छै, पानि सटकै छै, पेटमे जाइ छै, तऽ नदीके गहराइ 5 फीट नहि रहि गेल छै। ओहन परिस्थितिमे जतेक काल तक मिथिलामे ई कमसँ कम गादि नदीसँ नहि निकालल जेतै, नदीके उराही नहि हेतै, ततेक काल तक अहिना मिथिला दहशतमे रहतै, आतंकमे रहतै, डरायल रहतै। और स्थिति जे छै से हमरा सभक सबसँ पवित्र जे पाबनि अइ नवरात्र अर्थात शारदीय दुर्गा पूजासँ पहिले जे तरहक ई एकटा दंश मिथिलावासीके और खास कऽ किरतपुरवासीके, भूगोलवासीके लगलनि हेँ, तकर टीस, तकर वेदना जे छै से अबैवला समय धरि हुनका सबके टीसैत रहतनि, हुनका सबके व्यथित मथित करैत रहतनि। तैँ ई जे दृश्य छै से बहुत हृदय द्रवित करैवला, व्यथित करैवला ई दृश्य छै। और एहन परिस्थितिमे हमसब जतेक ग्रामवासी, जतेक आसपासके लोक जे एहिके चपेटमे आबि रहल छथि हुनका सबसँ एकेटा चीज कहब जे सुरक्षित रही, अपन जान मालके जे छै से सबसँ पहिले अपन जानके सुरक्षित करी, ताहिके बाद जे पशुधन अइ तकरा सुरक्षित करी और जे जतेक बेसीसँ बेसी चीज भऽ सकै छै से लऽ कऽ सुरक्षित जगह पर चलि जाइ। कोनो तरहक अफवाह नहि, सब गोटा एकटा समूहमे, एकटा झुण्डमे रही और एक दोसरके मदद करैत एहि कठिन परिस्थितिमे जे छै, एहि कठिन परिस्थितिसँ निकलबाक प्रयत्न करी। बहुत खराब, बहुत मुश्किल समय छै और एहि मुश्किल समयमे जतेक धैर्यसँ, जतेक एक दोसरके संग सँ काज लऽ सकै छी ततबे जे छै से अहाँके जीवन सुरक्षित रहि सकैत अछि। बहुत दुखदायी खबरि छै। राति करीब 2:30 बजे भूगोलमे कोसी नदीके पछवरिया जे शहर छै, जे अर्थात मधुबनीके भेजासँ दरभंगाके किरतपुर और ओहिठामसँ जे सुपौल जाइत छै ताहिठाम ई भूगोलमे जमालपुर थानासँ पहिले ई टूट होइत छै और टूट लगातार बढ़ल जा रहल छै और कटाव लगातार भऽ रहल छै। तऽ ई दृश्य जे छै से अपने सब देख रहल छियै। एहि तमाम अपडेटके संगे हम बनल छी और जे ताजातरीन जे जानकारी हमरा सबके भेट रहल अइ ओ जानकारी लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ता धरि सतर्क रही और संगठित भऽ कऽ जे छै से विपदाके समयमे एक दोसराके संग दिए। Tufcon XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।